दिवाली है दिवाली, आज है दिवाली, दिवाली है दिवाली, आज है दिवाली। अगे दिवाली वाली। आय। हमरा बेसी टेंशन जे बढ़ेले कि ना त पूरा बाली बाली हम कह देबो तोरा हम। हाँ तो हरदम तमसाइले तम रहै साले छी। रहबे गए। साँझ बीत गेल, दीप में बैठ के दुनू मौगी छम छम करैया दिवाली है दिवाली। भऽ गेलै माय, भऽ गेलै। कते पिताइ छलै माय। पूजा के समय भ गेलै, घर दुआर सब अन्हार लगैया, दिवाली है दिवाली करैया। आरो ओहि साइड, हाँ बस। कहतै भऽ गेलै। स्थिर से भगवान के गीत गा त फिल्मी दुनिया के बोह बनैया। तब फिल्मी दुनिया के बहु बनै अरे। छियै तऽ फेर भगवान के गीत गबै छी ना। हाँ बेसी लोल या चहकेलो कि ना त लोल चीर देबा। लक्ष्मी मैया मेरे घर में आ हाँ। जाइए। हाँ, कह। लक्ष्मी माता मेरे घर में आ जाइए, मेरे घर को पूरा आप जगमगाइए, मेरे घर को पूरा आप जगमगाइए। है। आज ई वाला कह। कथी? धूप दीप माला लेने, धूप दीप माला लेने, शरण में एलौं माँ लक्ष्मी हे, किया कल गेलौं याते देर। माँ लक्ष्मी है। अगे लक्ष्मी के बेटी तोरा पंडित हम बुझाइ छिया जे तोरा जे आगा आगा कह दो से से टिभ कहै छै कि जरे जरे बैठ के जइए। भऽ गेलै। ना ई सब कर दै छियै, सब मिल जुल के करै छियै तऽ तुरन्ते भऽ जेतै। जाइए लक्ष्मी माता अहिना दिन दुगुना राति आ दुगो दीपा चारो अहिना। झारी रे फूल झारी रे फूल झारी, कथी आज दिवाली में है फूल झारी, फूल झारी। अखने गोसाई के पूजा है कि पूरा फूलझारी फलझारी भार बार छै गाय। दीपावली में नहीं मारबे तो कहिया मारबे? त बारी ने पहिले गोसाई के पूजा में चल न जमे गोरा बुढ़वा हमरा बजा के खा गेल, कोई नहीं हमर नुख हमरा घर में। चल दू दू गो पुतहु दू दू गो बेटी सबके एकजुट कऽ लेने है बुढ़वा। चलू आउ। चल चल बैसू, चल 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 बैसू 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 ल बैठैया एगो छोरा के कहलिया जरा छोरा रे जल्दी से हुकाल वाली भजे जाइ जो करे जाइ जो। ले हमरा तऽ मुँह ने छोरा घुसि गेल। अरे या ठीक छै हीरा या ठीक। माय के हमरा लागल छै। कथी करै छी? आइ गे ई जे हम घर में देखबै छियौ तोरा भाड़क जाहि ना। उक्का पतंग के पहिले कही ना शांत रहल है। आकाश दीप जे बरै हो आकाश दीप के कही ना अखनी पूजा पड़ल है, अखनी छुरछुरी भटक्का सब करैया ई। बूढ़ो पुरान काम हमी करले ओहो बुता गेलो धरो ना। अरे ए, धरो आ ना। तोरा सबके पहिले पूजा करल पड़ी ना। जाइते छलिए, जाइते छलिए, जाइते छलिए। धरो ना दू गो मुंह वाला के ऊपर का घर पर का फेंक मरद करे बुझला। अब ओकरा तू दिया में लगा लगा के पूरा घर घरारी सौंसे घुमा ये दही ना। केटा है? आरो है त एके गो भ जाए 10 गो ने भ जाए एके गो में जमे गोरा मिल के हे भ जाए। लक्ष्मी माता मेरी माँ को कुछ नहीं आता, उनको सब कुछ सिखाता बुद्धि को दाता। ओम जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, मेरी सास को कुछ नहीं आता, उनको सब कुछ सिखाता बुद्धि दे जाता। ओम जय लक्ष्मी माता। खेल करै छै खेल चिकन धकर्षण के भेल जा घर में खा खा के मोट भेल जा आ एको रति दिमाग नहीं लगा। गे आ तू बेसी दिमाग लगबै छी आ कहि दै छी हमरा मुँह से अखनी गारि नहि सुनवाइ। बाबू धोती जरल। लक्ष्मी पूजा है बुझलिए यहाँ नहीं बेसी बाजू एना जे घर में सब हंसे हो फटाका फोड़े हो आ टोलबैया सब सुने से कथी काट गे हमरा कहै छी अठेबा के कहियो आ गार्जियन छै कि कथी छियै आय आ दिया बाती के दिन में हमरा भोर से जे बजबा लगला दुनू मौगी से हमरा एक रत्ती के फुर्सत हमरा माथा न छै त काबू ने हो सम्हार के काबू ने हो को मारै छी त यही अबै छी कहला बेटी पुतोह कोना नहि मारी है ई कोना त नहि मारी ई त आओर एक ओकरा नंबर चलते दुनू छौरी बहै छी बाबू अपने बजै ही भोर से हट हमरा बा। नहि कहै छी चुल बजऽ के हाँ, बजलियै या। के अहाँ बजलियै या के अहाँ हां हाँ कथी ओकरा कहैया बाबू अपने बजै छियै अहाँ दिया कहलियै हुक्का लोली है भजे मारबौ अखन ते मुँह पाकी ना सुखलै या तो बेसी बिख लेसै छै तू एना एते झगड़ा कर अपना बाप सबके गांव में सुना बाबू ये है माय लक्ष्मी है लात से नहीं मारो कथी से मारिए हाँ हाथ से हाथ से। हट्ठा से मारू लात से नहीं मारू हाँ हमरा आब जे कर हाँ मारि दे मारि दू हाँ आ जिंदगी से हम तंग भऽ गेल छी ए, जिंदगी बुझलियै दू दूटा भगवान पुतोहु देलकै दू दूटा बेटा देलकै कोनो जोग रखना सुगर के गुड़ नीपा जोग ने पोता जोग आ लक्ष्मी पूजा दिन हमर एतना कोन यऽ एको गो काम नहीं केलक दीप अखनी लेसलक पूजा कर साथी में कहे हमरा सास के कुछ नहीं आता है लक्ष्मी माता कत गीत है कहू त झूठ कहली बाबू गीत है आ हम जे कहबे हमर पुतहुआ है बड़का उड़न खटोला है माता जल्दी से एकरा मुँह ने आँखि ढारि तू पहिले अहाँ पूजा करू एकरा बाद में बाप से भेंट करेबी बात ने कहिया हाँ। घर कहिया में यो तऽ बाबू से भेंट केला बहुते दिन भऽ सब गेल तर हम देखा देलो जा खेत में गरम यो आरो मुट्ठियो सार, उखाड़ि देने तू छै। सब तर देखा देलिया खेत में ले भेलो गाड़ल अब हम जिए गाड़ला बूढ़ पुरान कथी करो जा ना जाओ ना बाबू हे, सुनू ने बेटा के बड़ बढ़िया संस्कार देने छी हाँ हाँ गे माई माई के जन्मल है याद है ई काम बूढ़ पुरान के रसी के नहीं खसुआ कहीं अहाँके याद है ए, माय निर्लज्जिया के कहीं। नम्मा गाल बजबै छै आ लजबै छै माय गे कथी माय माय करै छै रा नहीं अपना बहू के डटबे से नहि होय तो बहुत बहुत तोरा के छै हाँ कनि कनि पैसा दे ना कैले जे माय जाइ सुना गेल छै खेला जाबै कथी अलहुआ तू नहीं बुझी भागत में आबै जाबै जो न भागज में अभी ससुर के कहि न देत जुआरी भऽ गेल रे जुआरी भऽ हाँ गेल हाँ हाँ दावा ढाई जुआरी जेतै भऽ गेलै करम तू नहीं बीच में बोल तत्कात में बजियो टाटी वाला रे मरकी वाला सुन ना हुक्का लोली ल ले गाछी चलि जो हाँ। गाछी गाछी में खेत, चढ़ के पथार। मालूम से का हुक्का लोली लोली करो ये तऽ हे धान देखला हमरा याद नहि लक्ष्मी माता मेरे घर में आ जाइए लक्ष्मी माता मेरे घर में आ जाइए मेरे घर को सदा आप जगमगाइए मेरे घर को सदा आप जगमगाइए ये सया गारी हमारा नैया भैया माई नहीं गाओ ना ये माई उठ त, निकाल निकाल यहाँ से माई के निकाल जो जो उठ दोनों जो घर में जो सुत गा हाँ सुत गा जो अहाँ के बेड पर की अपन बेड पर गो मुंह ना घाव क दबाओ अपना बेड पर सुतबे के हमरा बेड पर कला सुतबे यहाँ के यदि मुंह में घाव करे अबे ना तो 103 बेटी ऊपर अरिया वाली के कह दो क दिया हाँ, क दिया। अच्छा ठीक है जा आ कौन नहीं। बताओ सब हमरे कपार में सट गेले सब नहीं करू ना। सब हमरे कपार पर रात सट में गेले यही के बेटा से 100 रुपए फेंक देखू ना। हां जो जो वही जोग रखैया ठीक बा है माय हमरा पूजा करत कथी पूजा करबे तो तो जाय छै ने, मिल मिल के दुनू बहिनी रहै छै ओथी करै तऽ भौजी तऽ कतऽ जेती हैं जा हमरा तोहर जरूरत नहीं है गोर लगै छियै हम अपने पूजा कऽ लेब जा हम चलि जियौ हाँ जो जाइ छी पटाखा जो फोड़ऽ निकल। चल ना बेटे ने तऽ बेटी कतऽ से निकल अकेले रहबी माय हाँ अकेले रहबै जा आ लक्ष्मी पूजा भरि राति जगबै जा करू जे मन हुए से करू हमरा कोन हाँ, जा। मतलब गई तैया गई गई आब कनिका मुंड कनि शान्त भेल तऽ मुंड के तऽ छल गरमा देने आँय ओते कैली आ नचेली आ पकेली आ तब ई पूजा बेरमे ई कोन कोन ढाइ लोलो सब आबि गेलै हमरा कपार पर लोकके पुतहुआ साथ दैया हमर पुतहुआ हमरा बात कह हाँ हे लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता तू सासू माँ कोनी सदीना सेवा का, मैया जी कोनी सदीना सेवा का, हरा विष्णु विधाता, ओम जय लक्ष्मी माता। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा यूट्यूब चैनल। और जो चंदन मिश्रा यूट्यूब चैनल के वीडियो सब अहाँ सबके नीक लगैए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, साथे बेल आइकन के सेहो दबा दियौ। और वीडियो नीक लगैए तो लाइक तऽ बनै छै नहि, और कमेंट में ढेर सारा प्यार सारा भरि भरि कऽ लिख कऽ पठाबी, कलाकार के मोटिवेशन यानी कि कलाकार के मनोबल बढ़ाबी। और साथ ही वीडियो के सकदो बहुत ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद।